पाउडर रहै चाहे कुछो रे है ठीक से दियो ने सिंदूर ठीक से दियो ठीक से दियो ने दियो की भलो गया खुद छी हाँ बुढ़िया गेलै या से गेले छै 2 घंटा भए गेलै, अभी तक कोटा से नहि एलै। की जाने की करै छै से नहि करै छै। सब कुछ बना देलियै। बच्चा खसै तटीबा के टुनटीबा के आइ हमर जे छै से सबटा गहूम चाउर जे छै से खा गेल आ केहन लऽ के दै छै। की भेल? बोरा एना किया फेकलियै? कोटा किया कहाँ छै? धर ये कनिया, आकर वाला चाउर दै छलै पाथर वाला गहूम, आकर वाला चाउर दै छलै पाथर वाला गहूम, आ 2 महीना के खा गेलै, मुँह में हेतै घाव उ ढिलारबा के। हाँ, उ डिलरवा के कुछो न कहलियै जे आकर वाला चाउर केना खेतै। नीक नीक दै छै अपना बहु बेटी के पुतोह के ठुसै लए। कनिया हाँ? सबटा हमरा आरके नीक जे कथी छै से छियै? गहूम जानवर छियै? गहूम गहूम चाउर बेच कऽ कोठा सोफा सब बनबै छै, सब जे छै से बैंक बैलेंस करै छै, खेती पथारी केने छै। आब तऽ ओकरा हम बढ़िआँ से करेजा पर कीलर गाड़ि देबै। माय, छोड़बै? बताबू, हम कते शौक से सब कुछ बनेने रहियै। कहलियै एतै तऽ कोटा के चाउर के भात बनेबै, से हमरा बज्जर खसे। कनिया, कहलहुँ कि हमरा भूखसँ जान जाइए। शौकसँ कहलहुँ कि जे जाइ छी चाउर आनै लए आ साग आ भात खायब, आ से बज्जर खसते टटीबा मुड़ी बचरा टुनकीबा लड़बाके, आ से नहि देलक हमरा। कनिया, जे छै जेहन चाउर रहए जे ओहन जे छै से मालो जाल नहि पुछतै। ई बताबू, ओकरा मन में कुछो नहि रहे, कुछो नहि कहलियै ओकरा आ झगड़ा करि लेलियै। कोटा तोटा दे आगू से कि नहि? नहि देतै ओकरा, करेजाके मारा देलक। कहलहुँ कि जे दाइ कतऽ गेल? दाइ की कहब, दाइ के खिस्सा अहाँ से जे पहिले निकलल ये, अखनी तक कथो था पता नहीं है। हाँ। कहलहुँ की कनिया, हाँ, अहाँके ससुर फोन केने रहै हमरा। कहलकै, ये ललमुनिया, आब जे छै से दाइ तऽ कनि नमहर भऽ गेल, तऽ किछु दिनमे आब एहि साल होइ चाहे अगिला साल या 2-4 सालमे शादी विवाह करतै, से कहबै की कनिया के सुनू तऽ जे माय घरके काम काज सिखबै लए। काम काज ओकरा कहै छी कुछो चाउरो धोइ कऽ लगबै लए, आटो सानै लए, तऽ ओ हमरा एकोटा बात गुदानबे नहि करैया। कहै छै, हम अहाँ हमर मालिक छियै? आ ई बताबू, पढ़ै लए जाइया तऽ ओ किताब कॉपीके राखि दैया, फुलबारीमे गिट्टी गिट्टी खेलैत रहैया, छौड़ा सब लए बैठल रहैया, एना ओन्नी करैत रहैया। बताबू। कनिया, केहन बात बाजि रहल छै? लोक सुनतै तऽ की कहतै? लोग की, हमरा लोगे कहलक या ओ जे ऋतुआ के माय यऽ से हमरा कहलक। अच्छा, ठीक छै। जब एहन छै ने तऽ आब आबै छै, आब ओकरा नहि घरसँ कतहु निकलऽ देबै अङ्गनासँ। आब एतै जे छै से रहबै, घरके काम काज जे अहाँ तरकारिए काटि लेब, ओकरा कहबै दाइ आटे सानू। अहाँ नहि जे छै माय से सुनू ने, अहें कहब जे हे गे दाइ, भौजी के ई काम कर दी, उ काम कर दी। ठीक छै, हमरा से मुँह लगबैया, बहुत खराब खराब बात बजैत रहैया। अच्छा, छोड़ि बुझलियै? दियौ, अयतै ने तऽ हम आ समझेबै। सुनियो, सुनियो ने माय। किछो खाइ लए दिअ ने यऽ तऽ। खाय लए हम कर दै छी जल्दी जल्दी। सुनू ने, भात नहि बनेने छियै। जे कुछ सोचलियै ने अहाँ आ बाबूजी, नीके सोचलियै। हम कहै छी चट मंगनी पट बियाह कर देब, मतलब कोनो लड़का उड़का देख कऽ नीकसँ। ठीक छै? और आइ काल्हिके युग जमाना खराब छै। कनिया, अहूँ अपना नैहरा बात चलेबै। नैहरा हमहूँ अपना नैहरा बात चलेबै। हम अपना बहिनोके कहबै, हेतै तऽ आब धीरे धीरे ने बेटीके बियाह ओना नहि होइ छै, ठोकि बजा कऽ होइ छै। कतहु नीक रिश्ता हेतै। तेँ ने कहलहुँ जे देखियौ, कतहु जे बियाह हेबै तऽ पहिले जे छै से लोकके कहै छै जे लड़की काम काज करै छै कि नहि, घरके चिन्है छै कि नहि। आ नहि तऽ दूटा बात अहीँ कहतै, केहन भौजाइ रहै, केहन माय रहै जे नहि तऽ किछो ओ तऽ सिखेलकै। नाम हँसायत। कहाँ कुछो सुनैया, हमर बात सुनैया? अहाँ तऽ और माथा पर के चढ़ा देने छियै ओकरा, बुझलियै? देखियौ कनिया, केहन बात छै? बेटीके लोक माथा पर चढ़ेतै? तब ने ओ एना छौड़ी करैया। गेलै कतऽ? अखन तक नहि अयलै हन। कतऽ गेलै? गेल है तऽ वएह फुलवारी मे खेलैत हैत, उछलैत हैत छोरा सबके संग मे। देखी। बुझलियै? गै। हे भैया। एका दीपनी, आब जे दीप बारने बुलै छी, सौंसे टिपने बुलै छलियै। एना ओहि सुनू अङ्गना, ओहि है, अङ्गना। हम कनि चढ़बै छी खाय लए, बुझलियै? चढ़ब। तोरा कोन चीज पंप दऽ कऽ हवा दऽ कऽ फुलबैत रहै छौ से? गै, पाँच दऽ कऽ हवा दऽ करे। तू जे छै से मुँह फट वाला बात नहि बज, कहलियौ। कथी हम बाजै छियै? आब तू जे छै से बच्चा नहि रहली, आब तोरा के जे आब बुढ़िया सियान- भए गेलियै? बुढ़िया नहि, सियाना भेली ने। माय बापके नजरके सामनेमे बाल बच्चा छोटा रहै छै, समाजके नजरमे तऽ सियान रहै छै ने। ताहि लए कहलियौ जे पापा फोन केलखुन कि जे दाइके कहिया कि से घर भौजाइ साथे कनि हाथ बटा देतै कनि। हमे काम नहि करतै। बटेबो, हमरा नहि तू खातल कर। अरे छोड़ी, काम नहि सिखबी? माय, काल्हिके सुनू डेट ने। में बियाह हेतौ तऽ एनाही रहबी? हँ कनिया? एह, हमे काम नहि सिखबै ने, हम सब कुछ सिखल छी, बुझली? सिखल छी? अगर अगर तू अकेला रहबी ने, कभी 5टा तरकारी बना के देखाय ला तऽ हम देख लिए तैयार छी, लेकिन हम सबके नौकर आँय? नहि छियौ। माने के? माय। कहिया खाना बनेने एना सिखली? सुनू ने, घरमे चाउर सठल छै, की करियै? कहलहुँ कि आटा नहि यऽ? हँ, आटा छै। तऽ जाउ, रोटिए बना लिअ। की करब, बात खसते ढीला रबा। तऽ कहियो ने दाइके रोटी बना देतै। दीपले खेबै, दीपले बना देब, सटले रखतो। गै। छोड़ी मारबो चाटा के मुंह के घुमा देबो हम यहाँ तोरा पहले कह दिलियो ना अकेला तू खेबी तो बना देबो। है अकेला ससुराल जेबै तऽ ससुरालो ससुरार में जो तू हमे सचबै, हमे महारानी रहबै ससुरार में। मौसी के फोन कर रहल छी हाँ। बुझलही। हाँ आ तोरा जे छै से आब शादी विवाह के बात है तो एहि बेर नहि लगन में तऽ अगिला साल कर। शादी हैं? तऽ शादी नहि करबी तू, एनाही रहबी सब दिन? हमे नहि करबो बियाह तियाह। गई पागल आयल छै राजा से सरेन तक के बेटी के रिक्स लेलके हन। आँय, एतऽ तक भगवान तू तक नहीं लिए देलकै बेटी सबके के आइ निकल रिक्स, तू नहीं लिए बेटी के रिक्स, हम अपन जिंदगी हम अपने काटि लेबै। अपने काटि लेबही? हाँ। अब की करबही तू जिंदगी? ओ हमे ने सोचबै, आबै वाला समय में हम अपन जिंदगी अरे खातिर सोचि जा लेबै। माय बाप छै तऽ ताबे तू अथी रहबी आ तकर तू बाद काल्हि मरबी से तऽ फेर जे छै से अगर कुछो भले तऽ भाई ओजा देखऽ चाहतो। कोन चीज हेतै? किया नहि बियाह करबी? हेतै कोन चीज, हम नहि करबो बियाह। किया नहि करबी कनिया? एना आउ तऽ। कनिया कथी कहै छै कनिया? ई छौरी केकरा फोन करै छियै? अहाँके बेटासँ बात करै रहियै, लियौ ने अहाँसँ बात करत। एक मिनट बौआ रे, लाइने पर बात कर। कहलहुँ की हँ। ई छौरी केना बोलि रहल छै, एकरा पेटक बात लिअ तऽ। केना बोलि रहल छै? देखियौ तऽ पहिले पूछो। हाँ रे बौआ, कथी कहलियै मायके? हाँ ठीक छै, कुछो बात नहि, एते करबो जल्दी कनी बियाह काल में। कथी कथी लए करता है? एते जल्दी हम ककर घे लागी हरा देलियै, एते जल्दी बियाह करता है? भैला घी के बात नहि छै, अहाँ लंका में डंका लगा सकै छियै। कथी ई बता- लंका में डंका लगा सकै छी? अरे उ सब बात छोड़ू, ई बताउ। हमे नहि करबो बियाह तऽ नहि करबो, हम एके ठाम हमरा रहबै, पूछे से पहिले ई एना कहैया। ये ई जे एना छौरी बोलि रहल छै कनिया से आखिर बात की छै, कथी दालि में बात काला छै? हमरा बतबै नहि चाहे, दालि में काला नहि की छै लागै, तऽ हमरा हमरा पूरा भौजाइके दालि बतेबही? काला लागै। हमरा पता जे आखिर बात की छै, किया नहि तू करबही बियाह? ओहिने नहि करबै। है ओहिने के रीजन छौरी हेतै के ना। की भऽ गेलै ये? ओहिने कथी, अहाँ नहि पढ़ै लिखै छियै, कुछो नहि करै छियै, कॉपी किताब के फेंक दै छियै ओना खद्दा में। पढ़ै लिखै नहि चाहे जानै छियै। अखनी जे कहै छियै हे की छियै बताबू तऽ, सेहो पढ़ल नहि यऽ। अच्छा, अच्छा नहि करैया। ई पहिले बता भौजाइ से आ हमरा तोरा। इंग्लिश नहि छै तऽ हबै, अहाँके हबै। हिन्दी तऽ ओ पढ़ू ने। भचिया पहिले बात सुन, हमरा से जे अखन भौजाइ ओने छौ, पहिले ई पहिले बोल जे तोरा पेट में की चलै छौ, मन के बात हमरा तू खोलि के बजा। लोकके कुछो रहै छै तऽ बेटी माय के कहै छै आ माय जे छै से बेटी के कहै छै, बता। ठीक छै, हम तोरा कहै छियौ ठीक ने, हम बियाह नहि करबो ठीक छै? तऽ की करबही? हम तोरा वही शर्त पर कहबो, हाँ वही शर्त पर कहबो कि से तू हमर क्रिया खो, हमरा नहि कुछो कहबी, वही शर्त पर कहबो। मैया के मैया। हाँ। गे छौरी, तू हमरा जे क्रिया खिबै छै सत करबै छै, आखिर बात की छै कि कोन राज छौ तोरा? राज कुछो नहि छै, तू हमरा हमरा से तू क्रिया खो तब वही शर्त पर हम तोरा कहि बाल सकै बच्चा लऽ कऽ लोक क्रिया खाइ छै माय। गे। हाँ। कथी भेलै, कथी नौटंकी पसारने छै? छौरी हमरा कहै छै कि जानो रोटी बनबू गो ने? नहि बनेबै, दीपले खेबै सटले। कथी कथी भेलै? छौरी कहै छै कि जे तू हमरा लऽ कऽ क्रिया खो तऽ हम मन के बात पेटक बात कहबो, आखिर बात आब की छै? हम की कहब पूछियौ माय तऽ कथी कनिया। के बात? पूछियौ तऽ की कहै छै? है, ए, कथी लए- हम कहै छियै जे हमरा देखल नहि चाहै छै ओकरा हम कहै छियै। करू दुनू टा बात विचार, हम हम क्रिया जाइ खा छी। कऽ कहै छौ जे हँ तोहर बात हम करबो। ओना नहि, एना क्रिया ए खो धोछिया, ई केहन कि तोरा हमे तू हमर जन्मल छी, तोरा हम कुछो करबो ने तऽ तू मरि जीबी, एना क्रिया गई खो। गई, एहन क्रिया नहि खाउ। नहि खेबी तऽ नहि कहबो बियाह करबी, हम नहि करबो, ले कहानी खत्म। नहि कहबी तऽ मुँह के तोड़ि देबो, नहि तऽ सही सब। हाँ तऽ तू तोड़ि दही, मारि दही, हम मरे के लिए तैयार छी, लेकिन हम ओना नहि कहबो बिना क्रिया हो के। देवा छोरी किया हट भऽ गेलै? आब तऽ हमरा कहै पड़ता, चल तोहर क्रिया खा खा कहै छौ कि तोहर मन के बात नहि पूरा एना करबो। कही तू मरि जो अगर हम तोरा कुछो कहबो ते की से, हाँ तोरा हम कुछो करबो तो तू मरि जीबी। चल तू मरि जेबही, हम तोरा कुछो कहबो तऽ चल। हाँ आब ने भेलै, आत्मा के ठंडा भेलै। कनिया बात ई छै कनिया के कथी बोलाबै छी कनिया? ए छोरी, हमरा जियब कनिया गरम। आगे में पेट्रोल ढार। जेना लोक फसरी लगै छै जियब गरम रहै छै तेनाही तू हमरा आब गरम की कहै छै बोल। कहि दियै की? बोल जल्दी। कहलियौ की उ डीलर नहि छौ? डीलर? हाँ। उ बज्जर खसे टटीबा टुनकीबा के हमरा जे छै से आइ भात खाइके होइ छला से नहि देलक हमरा, चाउर चाउर नहि देलकौ? टटीबा हमरा की कहतै, चाउर नहि देलकौ डीलर के तोरा? नाम नहि लऽ सकै छी। की कहलकौ तोरा? कुछ कहलखुन गे? कह तब ओकरा हम मारि चप्पल सकली डीलर अरे के बाप ठीक रे कर बाप, देबै। ओकरा चप्पल कथी लए मारबी गे? आँय? एकरा हम केना कहियो के बोल। एकदम कनिया। ऐ, एने आउ तऽ ये ई डीलर कथी? डीलर कहै छै कथी माला डीलर के बना के ले? डीलर का हम हमरा अबरी जाय दियौ कोटा में, ओकरा तऽ हम राख पकड़ ए, के अन्ना के ओकरा दाबि कुछो देब। नहि कहि सकै छी, समझ गई गेलियै? में तऽ अहाँ के किए करै जा फटैया? ओकर नाम नहि लए सकै छी। माइक माइक में हम तोरा खोलि के कहै छियौ, तोहर दमाद लागतो अहाँके ननदोइस। बाप रे बाप रे, घिनौनिया की बजली गे? हम कुछो नहि जे बाजलियौ, सही बात। गई कुल हंसनिया, अहिला तू हमरा शपथ खेल। कुल के असली हम अपन जिंदगी खातिर खोजलियै। ई हमरा जे छै से कुतिया कलमही डाकनी की कैलक हन, ई खानदान में दाग लगबै वाली। सुनू, सुनू तऽ। ई शपथ खेलक हन। ओ डीलरवा बुढ़वा मरि जेतै काल्हि के, तकरा से फेर ओकरा अहाँ गारि कथी लए दै छियै? डीलरवा के फट जाय ओ हमर रारे जान छियै, रार भऽ प्राण जाय छियै। आगे भाई बाप के तू एको रत्ती नहि मान मर्यादा के देखली जे समाज में की कहते आइ नामी गामी मुंह हम अपन देखावे लग जिंदगी खातिर न सोचलिए बजर खस की उ बजर खसवा रार रार भए जाए टुनकी बा ओएह भेटल रहे अहाँके बेटी का बाप समान की के करियै गै गारा किया दे चोकरा गारि नहि देबै कथी जहिया तोरा- हिचकल लेबै बीच मे देबै तोरा जहिया कचरी खाय के उमर रहितो तहिया तू टटीबा चलि जेतै चचरी पर हाँ जेते तो जा दे हम ओकरे नाम से जिंदगी काट लेबै आब तऽ पता यऽ कोटा लै लए कहै छै कोनो कि टेंशन सारी नहि सुन ली रहत है सारी सुन ली है रोशनी चांद से होते हैं सितारों से नहीं मोहब्बत एक से होते हैं हजारों से नहीं गै तू हमरो बात सुनि ले तू नहि जे छै से नाली के कीड़ा बनि गेलही हाँ बनबै तऽ बनबै हमरा नहि, बने सुनू ने हम कहै छी आब कोटा लैमे कोनो विधा नहि कोनो दिक्कत नहि हैत ई डीलरनी छियै ने हाँ हम तऽ डीलर नहीं छेबे करलिए हँ डीलरनी छियै अहूँ बड़ा बोरा भर के चढ़ नहीं बा- हमर खिस्सा नहि। पहिले कतौ की करबही हम बियाह करबै ओकरे से आ बाप जे छै से बाप भाई के तोरा कुछ डर नहि कुछो डर ना हम अपन जिंदगी खातिर ना सोचलिए जिंदगी में नाम नहीं लेबही नहीं नहीं कथी नाम लेबै ई नहीं बताबू कते सपना सकारने रहे हमर घर वाला हमरा आर के अहाँके बाबूजी अहाँके देख के हमरा देख के अहाँके लागे रहे कि सब बात दिमाग लागे रहे तऽ सब टोला मोहल्ला के लोग सुनते तऽ घिनौनिया के जे छै से बना तऽ सुनो भऽ गेलै। हम जाइ छी पूरा टोला मोहल्ला के कहै लए बुझलियै हमरा आगि लागल छै देह मे गर्मी आ मन करै छै हमरा कपार फोड़ि के मारि दी। कनिया घर के इज्जत छै घरे में रखै घर के इज्जत नहि छै घर के इज्जत के ई बाहर करे लए चाहै छै हमरा पूरा। बेटी ने घिना हम देलक बुझबै कि हम बेटा के जन्म देली हमरा लेल बेटी मरि गेलै इहो घिनौनिया बुढ़वा के जे काल्हि मरू से आइ मरि जाय उसकी के माय के जे छै से फिरा देलकै छड़ा ई नहि बुझै छै के पिल्लू जे ककरा फैल जाय। संगे केहन तरहक ओकरा समाज बज्जर फैल जाय। अरे बाप। बज्जर खसे अरे घुसकी के माय किया की होइए किया एना हल्ला करै छै बज्जर किया करै छी सब पहिले पहिले तऽ अरे अरे लिअ, हम अहाँके उपकार दुआरे एलहुँ हमरा हमारे ओकरा के मारै छी हमरा मारने हमरा मारने तोरा मारै छी गे उपकार कथी करे लेलियै की भए कथी गेलै? उपकार करे लेलियै कथी तोरा उपकार? पागल कुत्ता काटि लेलक अहाँके ई पहिले कहू आइ जे छै से जब कोटा लै लए जाइ छलहुँ तऽ अहाँके बहुत जे छै से हम मान दान हर चीज कहै छलियै डीलर साहब छथिन सही बात तऽ छै। तहिना हमरा तऽ कोटा नहि दै छलियै 2 महीनासँ नहि दऽ रहल छलियै लेकिन हमरा बेटीके साथे जिन्दगी साथ अहाँ किया खेलबाड़ केलियै अहाँके बेटीके जिंदगी संगे नहि। अरे हम तऽ कहलहुँ जे चाउर नहि देलक अहाँ जे छै से आउ काल्हि अहाँ जते चाउर लेब से देब। एक बोरा हम फाजिले दए देब तऽ अहाँ कहै छी खेलबाड़ केलक हँ बज्जर खसै चाउर गहूँममे ओ बात छै हमरा बेटीके साथे अहाँ जिन्दगी साथ खेल गेलियै अहाँ वाला पेटमे बच्चा ओकर पलि रहल छै आब ओकरा की हेतै के की करतै शादी विवाह केना ओकर जिन्दगी जेतै सही से मम्मी आर के सामने में एक्सेप्ट कर लियो नहीं तो अहाँके बोटी बोटी काटि ई बात है ने बाप रे बाप जल्दी बोलू नहीं तऽ मारि सैंडल से मुंह के कहै नक्शा छै जे बदलि हमर दै छै। बच्चा छै नहि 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 ई बात गलती हेतै हमर बच्चा किया हेतै ई सब जर जवान छै कोनो दोसर संगे जे छै से तब प्रेम ए, मोहब्बत की करे कहै छौ गे तब के कर छियै क्या कर छियै अरे हमरा संगे तऽ तू देखे देखी नहि केलहक जी हंसे कथी हंसी रखा ने ई केलहक कथी छै घर देखिया देखा देखी करलक या हंसे हंसी ने केलकै, अच्छा, एहिमे बच्चा केना छोड़ू तऽ तोहर ई बच्चा बताउ। नहि छियौ कथी छै डुग डुगिया छलै जे डुग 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 बजा कऽ देख लेलियै तोहर है ने बजा कऽ पूरा कऽ देख लेलियै पहिले कहू हँ। जे हमरा बेटीके साथे आब की हेतै माय आब तऽ जे छै से एकरा पेटमे अहाँ वाला बच्चा छै सुनू ने। एकर बाप के बनतै अहीं ने बनबै सुनू आब ने अहाँ सब जबरदस्ती कहबै जे हमर बच्चा छै फलां ऊ छै नहि जबरदस्ती करै छै झूठ तू बोल रहल छी ठीक ने एकरा पेटमे छै तऽ एकर के हेतै आब अहीं नहि हेबै ताहि दुआरे आब बियाह करियौ सुन सुन हमर बात माय। सुनू। अगर पेट ऊ अहाँ नहि कहै छी जे सुनते है ने शादी से अगर इनकार कर लिए तऽ अहाँके कहलू तऽ बोटी बोटी काटि दे नहि तऽ हे देखियौ हे या तब हे देखियौ क्या नंबर छै ई। बाप रे बाप सही कहि गाँवमे रहल छी। हसारत हेतै हम तऽ कतहु नहि है, चलि ओहि ने- ओहि पायब टाइममे लेकिन हसारत अहूँ नहि सबके भेलै किछु ने? पैसा उठा नहि देत आँय, हे बुझलियै ने कि सुनू नहि? तऽ ई उमर मे अहाँके लाज शरम आ नहि भेल? हमरा से हमरा आ, जकाँ चुप ने। लड़की हमरा जकाँ लड़की से अहाँ प्यार करके हमरा अहाँ हमर अभी सबके सामने झूठ बोल रहल छी और लड़की के साथ अहाँ एना ने करबै हाँ अरे बा एहिमे रस्सी तस्सी कोन आदमी दुनू छै भरि पानिमे डूबि मरू ने ई पहिले मरू कहू। ने हाँ। आब अहाँके की लगैया केहन अहाँ खिलाबी चक्कर आब हम करबै घर में गारि गजन अहाँके गारि दे ओहि खातिर हम लड़ाई कर लिए तब एते पॉइंट उखड़ हम बेटी के ओते नीक हम रिश्ता लगेलहुँ आ से छोड़िया कल मुही एक तऽ कुल में दाग लगा देलक तऽ अहाँ सब की चाहै छी हमरा से कहू की चाहै छी कुछो नहि बियाह करू आराम से ई पहिले कहू अहाँ डीलर छी जेना हमरा बेटीके साथ अहाँ जिन्दगी साथ खेलवाड़ केलियै एना कतको जे छै से बहु बेटीके अहाँ सबके जे छै से जिन्दगी खराब देखियौ करैत हेबै ई बात नहि बाजू हमर चाउर दऽ कऽ गहूँम हमर दऽ कऽ। कोनो धंधा नहि छी हमरा अहाँके पत्नी धंधे छियै देखियौ हमरा जे छै ई धंधा नहि छै अहूँ बेटीके देखलहुँ जे कनिए मोन होइ छै आ कनिए हमरो मोन बहि गेल ठीक छै बुढ़ारी मे बहि गेल। खेलौना रे खेलौना ई खेलौना पहिले कहू हँ। अहाँ सन सन पापी नरकी डीलरके चलते नीक नीक डीलर जे छै से बदनाम हेतै किया तऽ अहाँके तऽ ताहि दुआरे अहाँ अपन पापी छियै उमर ने, नहि देखलियै लीडर। बेटी समाज के आब पोती इएह समाज सबक के जे छै से सिखेनाइ हमरा जरूरी छै। अगर अहाँके सबक हम नहि सिखायब अखन, अहाँके है, छोड़ि देब ई तऽ बताउ अहाँ तऽ। व्यक्ति कतेक मोन जे छै से बनि जेतै। नहि तऽ अहाँ चाहै की छी हँ, हमरा ई से? बताउ। चाहै छी हमरा बेटीके साथ बियाह करू। बाप रे बाप, हमर लाउ जे छै कन्या। चौक टूटनाइ शुरू भए गेल है। हम जे छै काल्हि चचरी पर ओहि जायब समय एकर हम जीवन सोचै के की रहियै, हेतै? ओहि समय हम किया सोचलियै हमर चर टूटना शुरू भए गेलै तऽ हम एकरा आँखि कथी लए मारबै? आब मोन करिए हाँ? बहकि गेलै तऽ ताहि किया? दुआरे हम की मोन कर गज्जर मोन भऽ कऽ तऽ कनिया, मोन भऽ कऽ नहि मोन घरमे बेटी पुतोह नहि रहै ओकरा आँखि मारतियै कथी? आब हम एहिठाम जल्दी की लाउ। बजियै? हम देखियौ, अहाँ सब जबरदस्ती करै छी लेकिन बादमे बड़ पछतायब। माँ, बुझलियै ने? अगर ई नहि मानतो ने तकर बेटा के फोन करके बोला। अइ अहाँके बेटीके अपना बेटाके- घरमे राखऽ हाँ। पड़त। बेटा के हम फोन करबे गे जेहन तू करनी कहियो हैया हम घर नहि घोसकी ओकर बेटा के पटै छियै तऽ एगो नीको रहतियै, ई बुढ़बो मे की मिलल हँ? बेटा के एक तऽ तो अपन जिंदगी चुप, नरक केलही, हम एकर अपन जिंदगी नरक। खातिर खोजलिए। हँ तऽ करू ने, लिअ हाँ, माय, करबै। लिअ, लिअ करू। ले जे गे मर्जी छोरी, से ले। करै छी करू। जेहन तू कहै छी तऽ ओकरा बेटा साथे तू कथी अथी केलही गे? अथी छियै दालि भात के कर छियै जे एहि भारिया मे नहि तऽ ओहि भारिया मे। हम कहब बात के समेट लिअ, बुझिए किछु बात लए के दए कथी के अगर समझतै? चाही अहाँके किछो तऽ हमरा से किछु लए दए के हाय, समेट लिअ बात। कथी छियै, कथी छियै? कोनो सामान आर छियै? किराना दोकानके सामान छै जे ई ई नहि भेलै ओ पसन्द भेलै, ई नहि भेलै, लए दए कऽ जे छै से खतम करू। जल्दी दै माला पेना, पेना जल्दी जल्दी, माला डालू, माला डालू ने जल्दी। चल के छोड़ी, गोर लाग। आब जाउ, जे अहाँ सभक मर्जी। हमर चल बैठ। लेकिन बेटी रहत घरेमे बैसल। घरमे नहि रहै गुजरिए छै, जाउ, गुजरिए चल जाउ। घरमे गुजरि कतऽ जाउ। बैठल रहतै? मरि जाओ, आ चाहे ई 5 बेर दियौ, चाहे कीड़ाके गट्टर रहै चाहे कुछो रहै। है ठीकसँ दियौ ने सिन्दूर, ठीकसँ दियौ, ठीकसँ दियौ ने, दियौ। की भेलो गे, आ खुश छी? हाँ। जाउ ने, बालो ले, बच्चा गोर लाग। अहाँके कहत दादाजी दादाजी दादाजी। अब कहते तऽ हमरे गई। अहाँ चुप रहू। आब जे कतौ भटिया भटिया जइहे ने घुमै लए तऽ कहतै कि जे कनिया ई के लागत? कबे घर वाला लागते। ये बेसरमी, कहियो कि हमरा दादा लगतै। ए, छोड़ि दियौ बियाह जे केलाके करै। बाद दादा होइ छै? हँ जो, आब अपन हाथ जे छै से हमरा बेटीके हाथमे लिअ आ जिंदगी भरि जाउ झखू, लेकिन वापस नहि कही होइया। जो आँखि के सामने से चलि जो। माय।